हँ गेल यऽ कतहु घुमय लेल। सभटा तऽ अहाँ करै छियै। एगो बात अहाँ कहू जे भायके लेल अहाँके एतेक रहैए टेंशन, हँ, लेकिन हमरा लेल रहैए कोनो टेंशन? हँ नहि, हम ओकरा मारै छियै ने, 5 सालके बच्चा छै। हँ भौजी, 500 चलू रुपया ठीक दू छै, ने। राखू। की कहलियै? 500 रुपया दू ने। 500 रुपैआ? अरे नेंगरा काका के वो पोखर में मछली मराए है, बोगारी बड़का बड़का है, वही कीन के लेती है। कहै छै कमाइ नामे तऽ होइ नहि यऽ। हँ, भैया आ कते ने माछ इतना छै। पैसा। भैया आइयो अहाँके पिछलो महीना भाय पठा देने रहए, से पैसा की केलियै? आ 2000 रुपैआ अहाँके अलगसँ पठा देने छल तऽ ने। हमर वाला छोड़ू ना। की अहाँ खर्चा वला? भऽ गेलै। हँ तऽ कथीमे खर्चा भऽ गेलै यौ? हमर खर्चा कथीमे नहि। खर्चा भऽ गेलै? हम अहाँ कतऽसँ ने भर देब? बचल है। अरे हमरा नेंगरा नहि काका के छै। पोखरी मराए है ना। हमरा संगमे एगो रुपैआ नहि यऽ। हँ, आ नहि जे एतेक जे खायके मोन करैए ने तऽ जाउ ने तखन कमाउ ने। केना जाइ छी एक तऽ कमाइ माँ लए? एक तऽ खुशी खुशी एली है, देखलू हँ तऽ मछली एनाहिते सबके। खुशी खुशी एनाहिते के आबैत कहले रहब। जाइ छियै भौजी से मांगबै, भौजीके खरीद के तऽ ले गाछ छै ने, जे गाछ केना एना हिलेबै तऽ अहाँके दऽ देब पैसा। हँ तऽ खाली मिलतै अथी तऽ करैत रहै छी। अथी करब ने, खाली भरि दिन अहाँ एम्हर से एम्हर, एम्हर से हम एम्हर कथी करैत तऽ नहि रहै करै छियै। छी। हँ तऽ की करै छी, की करै छी से कहू ने। हँ, आइ अहाँके होइए जे जाकऽ हम कमा खटाउ गऽ? है चलि जेबै हमहूँ अगला साल भैया जरे। हँ अगिला साल, आ तहन तऽ के खुआएत बाप? हँ मरलाहा बाप आयत है, खुआबै एहन बात लेल? किया बोलै छै? भैया जरे चलि जेबै ने। हँ तऽ बाजब नहि तऽ देहमे आगि नहि लगाबू, ओनाहिते हमरा देहमे आगि लागल। चलू, हम देखलू अच्छा अच्छा मछली, अहाँके खायके मोन नहि करे? खायके मोन करिते, लेकिन तखन जखन अहूँ कमैतियै ने तखन। हम बात कऽ के चलि एलियै। हँ तऽ भौजी बात ने। कऽ के एलियै तऽ ओनाहिते हमरा से बात केलियै जे उम्हर बात कऽ के एलियै से? अरे बात कऽ हँ? के एलियै कि हम भौजी से पैसा लेके आबै छी नहि तऽ नहि यऽ हम हमरा संगमे एगो रुपैआ तऽ यहे ने जहर खायके लेल, जहर खायके लेल रुपैए नहि यऽ। हम अहाँके कतऽसँ देब? खुएबो करब आ माछो खाय लेल पैसा देब? कहियो ने कि हमरा होटल दैके छियै मोन की? नहि तऽ 10 हँ गो बहाना नहि करै दैके छी। मोन यऽ, नहि दैके मोन यऽ, कान खोलि कऽ सुनि लिअ, नहि देब। किया देब यौ? हँ आइ अहाँके होइए नेंगराके बेटाके देखियौ, देखियौ कनि हम गाँवेमे दोसरा छै के किया बैसल। देखिए? हँ तऽ नीक बात कहब तऽ किया देखब? हम नीक मन बात किया बनेलियै छै कि हम देखब? गाँवमे नहि काम करबै, हम भैया जरे चलि जेबै एहि बेर जे भैया हेतै संग तऽ कतऽ जेबै? भैया संग कतऽ जेबै? मतलब गाँवोमे अहाँके बैसाए कऽ खुआएत आ बाहरोमे अहाँके बैसाए कऽ खुआएत? जाउ, बड़की टाके माने दुनिया छै। बाहर बैठ के खेबै कि भैये जरे चलि जेबै काम करै ला? हँ तऽ बड़की टाके दुनिया छै ने, जाउ ने ओतऽ काम करू ने। भैया संग किया जेबै? हम हँ अपने तऽ खाली देखै छियै, हर हर अपने खट देखै खट छियै। माने हमरा पीछा खाली पड़ल हँ रहै हम छै। अपने निकलि जेबै घरसँ। अहाँ किया निकलबै? हम अपने आँय चलि जायब अपना घर वाला लग। सब दिन एतऽ बैसल रहियै, सबक नौकर बनल रही, नौकरानी करी। हँ नहि देबै। भरि दिन कतऽसँ देब, कतऽसँ देब से कहू ने। भरि दिन ओतऽ महींस डिरियाइत रहै छै, से होइए जे कनि पानि देखा दै छियै। हँ हम ओकरा जाकऽ सानी लगा दियौ, हम ओकरा जाकऽ तऽ अहाँ छेबे छी तऽ हम एहि लेल नहि दै लए जाइ छी। की छी हम? नौकर छी अहाँके? के कहै अहाँके नौकर? नौकर कहै छियै हम? हँ तऽ तहन की? अच्छा नहि दैके मन है तऽ कहि दियौ, हम जाके जाके हँ, कहि तऽ दै जाउ छी। ने। मना कऽ दै छी। हम मना करियौ। दोसरा दै छलै तऽ हम मना कऽ देने छलै कि रुका हो काका, हम लेके आबै छियै पैसा। हँ रहऽ दियौ, नहि यऽ हमरा संग नहि। ठीक है, नहि देबै। हँ तऽ जाउ ने। 10 गो खाली बहाना 10 गो बनायब ने कहि बहाना देबै। दऽ देब।